ई अर्जुनमा के हम याद कर लै छी ती निर्लज्जी बेलज्जी कहते बेटा के याद करे हम करू नहीं था। काकी। हाँ। हर अंदिका के लाको की आइ छै। रे बौआ, हमरा घर के जे निर्लज्जी हौ ने से हॉर्न बना देने। आगे कथी भेलो, झगड़ा झाटी करलक हुआ? हमरा से झगड़ा करतो, खाली मुंह चलतो हमरा से। ए ओहने चलबे हे, जनकपुर जा रहल छी हम काकी। ये जनकपुर जाय छा? हाँ। अर्जुनमा से भेंट करबो? हाँ, तो उहे तारा फोन करने छलै, कहै छलै भैया आबऽ न घूम फिर लेब, हमरो घूम फिर के मन करैया, जनकपुर बहुत दिना भऽ गेल गेला। रे बौआ, तो हमरो मन करैत रहैया से हम जैती भेंट करब, लेकिन हम केना जाउ? उ रूपचनमा तऽ हमरा घरे में नहीं रह देत, झगड़ा करत ओकर बहू, देखै छी केना कर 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 करैत रहै छै। से तो झगड़ा लड़ाई हो, झगड़ा हो, लेकिन नंगटीनी हुई एक नंबर के। किनका चाउर ले ले जबो, किनका दाइलो धऽ देबो। आगे ओइ छोरा के चाउर दाल देबी तो? रे बौआ, हमर बेटा ना हबो, हमरा माया लगे, घर में चाउर है दाइल है, देबै कनिका दऽ देबै तऽ की होतै? ओहि जे कीन के खाइत होतै। हाँ, से तऽ कीन के खाइ हो छोरा। अच्छा ठीके होतै, लऽ जेबै की। कखनी जेबह? जेबो बेरिया में। बेरिया में? हे, आनि दै छियौ, लेने जइअ। तऽ हमरा घरे आनि के धऽ दी, बुझले? हम तोरा घरे नहि जेबो। हाँ, नहि। आ देखै छी तोहर रूपचनमा केहन हौ, ओना तऽ हम ओकरा बजबै नहि छी, उहे टोकैत रहैया कखनो काल। हाँ बौआ रे, नहि जइअ, ओ छोरा देखतौ तऽ मारऽ लगतौ। अच्छा ले जाइ छी हम, आँय? हाँ जा, हम दऽ जबो। होतै। ठीक है, अभिये दऽ जबो। देखै छी एकरा कोनो चिंता है, आराम से सुतल है। ये नहीं सुनाई? सुतल हम आराम से, कुछ नहीं मैंने कपड़ा लगा गेले टेलर में नहीं सिल किया। कैला? 1500 रुपया एडवांस देबो कैलिए तनी मानलक के बोलू हमरा 3000 रुपया 3 गो के बोलू 3000 रुपया होता है, 3000 रुपया देबे देबे पड़त बोलू। 3000? हाँ। 1500 ताले नहीं लेलक? नहीं लेलकी है, कतनो कहै छली जे ललू ना अहाँके हम 2-3 दिन 1500 रुपया फेरो हम बुझा देब, तऽ नहीं मानै छलियै। तऽ नहीं मानै छल तऽ छोड़ि दे, एगो सिया लेता ले आरो बाद में सियैहे। केला ये हम सियेबे तऽ 3 एके बेर सियेबे, हम 10 बेर के नहीं जाइ छी सियाबे लागी। तऽ जो कान में के छिते सोना के धऽ दी पनकी में आ सिया दिहे जेगो मन होतौ तेगो। आइया ई कपड़ा सियाबे लागी हम सोना बेच जाब? बेच कहाँ कहलो, बनकी में धऽ दी जो ना। उहे बनकी धऽ दी सोना, जेहो सोना एगो किनल सोना बनकी में धऽ दिहे। कथी करबे नहीं करबे हमरा के कहै छै, रह रह के दिमाग चटी हम छै। नहीं कुछ जानै छी, हमरा 1500 रुपया आरो दू मिला के 3000 रुपया हम सियेबै तऽ सियेबै। कतऽ से, कतऽ से दियौ? से अहाँ जनबी नै कतऽ से लबै पैसा से। रुक ना, गाछी में कनिका पाइ गेल है, 500 भेली 1000 हो दे तब तोड़ देबू। ओहि अकाउंट में से पैसा जल्दी निकाल के लाओ। जहिना हमर बोली ओहि कहै छलै ने ओहि गाँव में जे जनकपुर चल हमरा अकाउंट में पैसा अतै, ओतै से निकाल के दू। अकाउंट में फंस गेल है। कथी से फंस जाए पैसा? पठैने है तऽ रस्ते में रह गेल है, ढौआ पेरेंडिंग में लागि गेल है। ओते बात नहीं हम जानै छी, छोड़ा के लाऊ, नहीं तऽ कपड़ा जे अगर नहीं सियली नहीं तो ओनाहि तो हमरा मन दिल नहीं लगतै आ रूम में हम खानो तानो नहीं बनाए। आ कहै छली नहीं जनकपुर में रूम लऽ के चलू रहै छी आ हमरा खूब मान सम्मान करब, हमरा वैल्यू करब, से कुछो नहीं करब हम, से कहि दै छी हम। तो उ नहीं सिया देबो तो तू हमरा वैल्यूओ नहीं करबे। हाँ। जो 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 नहीं, नहीं तो नहीं हमरा कराबे के वैल्यू तेलू जो। देखबी नौटंकी भाग जाओ अखन ते रूम में से, हम कतौ जो ना चल ना जो, जो ना जो, कोन बाप ल जेबे जो ना। हे बेसी बाप बाप नहीं करू, नहीं देबे पैसा नहीं चलू राखू ई सब राख ले ले बहिन के दे अभी कहै छलै ना बहिन के दे कपड़ा दे जो। तो एके गो देबै, सब थोड़ी ना देबै। देबी सब एके एके ला पूरा देबी। हाँ पूरा दे एते तब तू फेर हमरा 8 गो किनेबे। त किनलिए पेटी में बंद करके राखे लागी। हमरा की था कथी में बंद कर के रख दे, रख दे ताले लेना 500 राख ना ले। कैला से 500 रुपया रख लिया आप? कुछो कुछो खाए के मन करतो। कपड़ा किन के ले ले तो सियाबे नहीं कर लिया, कथी कथी खबे हम? दू भाई तोर दिमाग ठंडा आइलो, जो बर्फ लके आगा दूगो ले अथी चटना वाला ल लिहे, अथी टा अथी हम कथी लागी परेशान छियै, चटना चाहिए बर्फ चाहिए। नहीं चार मने गरमाने रह दिमाग के सतुआ पीबे हमर करेजी पीबे सतुआ केला पीबे नहीं कैला ओना टोटल बोली बोले छे तोरे ला कहलू आ तू नहीं पी कते सपना सब सोचने छलिए गांव में छलिए तो ऐसे चल रहलू जनकपुर में कथी सब सोचने छला कहने के इहे सब सोचने छलिए जनकपुर जबी ना तऽ हमर घरवला अते निमन से घुमते फिरते निमन निमन कपड़ा सब किन देबे कैलिए आ सिया दीती इहे सब शौक छलै ने ए कते निमन सब जनकपुर घुमाइए देलू कपड़ा किने देलू ता 15 ही से त 15 से उपाय होय ना दही त फेर दही है सिया वाला कहिया उपाय होते छोटे पर मोट चाही तोरो हाँ कपड़ा किन लिया ना तो चट्टे सियाबे तब ना पहरबै आनकी कपड़ा किन लिया पर के सिया के पहरबै नहीं पेर हम तोरा में नहीं सकै छी तू अपन जे मन से कर ई ढौआ लेबे त ले आ नहीं त अइला रह दे केना चितपट होइ है ठीक के है हमहूँ अरले रहै छी कुछो नहीं बना के देबै खाए लागी पैसा तऽ हमरा चाही देखै छी कखनी दै ये बेसी औंघी लागे दवाई काट काट निकालना चुपचाप रहना ठीके है सुत न जाइ छी फेर गाँव आ ओहने नौटंकी चालू करबू हम कर फुट्टा तू जब भुखले रहबे ना तऽ हमहूँ भुखले रहि सकै छियै एतनो झटकि देबै तऽ 10 दिन हमर बेटा पुतहु खतै नीमन से झटकि दै छियै छोड़ि दहो ना हम बना लेने छी माय चाउर तऽ अहाँ केना फेर बनबै छियै तू कते निमन चाउर बनबै छ ने से हमरा दांत में अकरी पैस जाइया आ तर तर बोलैया धान के अकरी अखुआ गड़ जाइया माय छोट छोट अकरी रहै है धान सब तऽ नहि देखाइ बुझलियै हाँ बूढ़ भऽ गेली हम आ देखाइ नहि दै छौ तोरा अच्छा लाउ ने हम फटक लेबै टाइम मिला कऽ ओ जरूरी नहि हम फटकै छी हम अपना से चिकन छै भात होइ छै बढ़िया तऽ हमरा सिखा दू हमही फटक दै छी ने हाँ सिखा दै छौ हम बैठे छी एहिने फट ताले कामो करे ना ओइ बैठ के तोरा कोना गोले ने छियै बाहर लेली बर्तन भरा मज हे भगवान दूरा दरवाजा बहारा गना बहरा गेला सुतले सुतले अहाँ सब बात बुझले छियै आँय लाउ ने फटक लै छी लाउ ने। देखी देखी हम कह दै छौ छोड़ा ना हम हमर काम हमरा कर दा ना हम फटका अहाँ तऽ कहियो ने कोनो काम करै छलियै हमरा मे आइ हम करै छी हमरा मन भऽ गेल आर कोनो बात करे देबा कि नहि करे देबा हम करे के नहीं देब आ की अर्जुनवा लागी एते फटक फटक करै छियै अही ला ना कहै छौ उ हमर बेटा ना हबा आँय ये मतलब अर्जुनवा लागी चाउर बनी नहीं नहीं अहाँ चाहै छी कथी छोड़ दो पहिले चाउर अहाँ चाहै छी कथी आँय घर के सब धन जा जा के अर्जुनवा के जनकपुर में धोय आउ ठेल ठेल के घर में आँय खेती कराबी है हम खेती करै छी ने 10 किलो दैए देबै तऽ की भेलै नहीं नहीं देबी हम नहीं देबी पर अपन गेले जनकपुर में गेला सेना ठोक के त कमातै आ पेट पालती बहू के हमरा घर से कुछो नहीं जते सारा कल छी माय तऽ हम ही उपजाइ नहि ने छियै आँय उपजैने छी तैसा बेटा तऽ घर छोड़ के गेल बेटा के दिए के आब अहाँके कोनो हक नहीं आबऽ दहो छोरा के हम कहै छी हमर एहिमे कोनो अधिकार ना बा घर में तोरे हाँ, अधिकार हाँ। अब बेटी के दियो बेटा के क्या हमका देबै जब अहाँके लात मारि के चलि गेल तऽ यह करते आँखि में अथी नहीं हवा आँय ओहने बेटा के जेती देखऽ लागी लोग जटका बेटा दिन रात तऽ खटे तकरा लग तऽ कुछो हबे नहीं करे आ छटका लगी मर रही है है घर दुआर तऽ सब छोड़ के चलि गेल हँ नाम पर क्या करी आधा जमीन हमरे साई के हाँ तऽ तोरे होतो ने उ तऽ चलि गेलै ने आब उ अतै से ये रह दियौ बेसी हमरा कानून नहि सिखाओ ओकरा नाम पर जे कऽ देने छियै 5 कट्ठा तऽ ओहिके बेच के कुछो करतै तऽ अहाँ कथी रोकि लेबै आँय कह दहो हमरे नाम पर तोहर नाम के तऽ छिते हो ने उ तऽ नहि बेच लेलको हँ हाँ तऽ छिते है ना तऽ उहो 5 कट्ठा हमरे साई करी तऽ हम कथी के देबै ओकरा अनचाल नहीं देबो कनिको ना अच्छा ठीक है ला धर ला तो अपन चार धऽ नहि लेब तऽ चिकन की बनैया बेसी जा ना ए तो अपन चार धर ला हम चाहबै नहीं तो हम ओनिये से ओनिये 4 बोरा चार ओहि अर्जुन माँ के कीन के धर देबै तो रोक लेबा जाओ ना 20 कुंटल चाउर कीन देबै धमकी अर्जुनमा के अर्जुनमा बहू के देबी हमरा नया नहीं हमरा साँझ के निकलू धले तने उपजा ले छे सब धन हम उपजा उपजा के धो देने छी घर में तऽ घर में ढुका लेल बड़ छे चाउर वाली पर छे धन निका वाली हेलो कथी नया टिप भेला 10 टिप भेला दिमाग न खराब करू आब के हम बेटी बात कर देबै यो। बौआ हाँ का हाँ का राखू 10 टिप के हम हिसाब जोड़ब। रे बौआ चाउर फटकै छली ओती अर्जुन के। ओ तोरा से हम कखनी सब इंतजार कर छु आब हेतै तब हेतै। की कहै छै फटैक लेने छलियै आ उ हमर पुतोह छीने लेलकौ। ए अर्जुन माँ के दियाला अथी कर लिए ताहि दुआरे छीन लेलकौ। हाँ उ खेती बाड़ी नहीं करे छै ओकर बखरा खेती न है त केहन के देबै नहीं देबै। ए देखी आप घर के गार्जियन छले आब तोहर जुत नहीं चलली त बुझी तो केहन काम कर ले दुनू भाई के भिन भिन हाउस क देली आ तो उपास से छे तोरा हौ कुछो आब से कह। रे बौआ हमर जुत कुछो नहीं चल छै हाथ बात आब उहे सुन ल लेलके। आब देखी एते चाउर हम फटकले कहली बेटा के the they छियै कुछ नहीं चल देते। आब हमरा की कहै छै हम तोरा कथी करबो आँय तोरा घर फैमिली से हमरा लड़े केना होबे जाइ छी जनकपुर छोड़ा के कहबो तोरा मतारि के जे चाउर फटके छलो नहीं लेबो चल तू। हाँ रे बेटा कह दिए की कहै छै आब कह दिए छै कुछो भीड़ ही नहीं दै छै कथी हम देबै तै बात कहै छै कथी ले ने 1000 रुपैआ थाइने छी। अच्छा 1000 रुपैआ दै छी 1000 रुपैआ। हाँ ई तऽ एको मिनट नहीं रखतै फुर दे और उड़ा देतै उ छोड़ा। रे तब की कहै छै ओकरो बात आश्रम में the they छी पाइ आ यार ओहू बेर में देने रहियै नहीं। देखी काकी आब तोहर जुइत नहीं रह गेलो आब जे उजरकी हो हाँ। उजरकी के जुइत आ रूपचनमा के जुइत रहतौ तोर हवे फेकायल। हम फेका जेबै का। अरे हमर अर्जुनमा नहीं कमाते छै कमाते तऽ हमहूँ ऐश मौज करबै। हाँ हाँ ओकरा कमाइ पता हो ऐश मौज करबे लेकिन रूपचनमा ओकरा घरवाली पर कोनो आस नहीं कर। रे बेटा हम कोनो आस नहीं करै छी आसो जदि करै छी सौतीन के बेटी हमरा निराश कर दिए। निराशे करे वाला लोग के उ सब बुझले। रे बेटा हम नहीं कुछो कहबै आ उ कुछ करो हमरा कोन मतलब है हम आब कुछ कहऽ वाला नहीं छियै। आ भगवान हमरा केना रहतै से अर्जुना के काम करल। अच्छा होते ले जा छु ले जो। हाँ जिला जो ले ना हम गाड़ी ताड़ी निकाल ली या ट्रैक्टर के लेके अथी उदमनी कर भूसा तूसा के मोसरी सब उखरे ही ना वही के ले जो काकी जो अच्छा स्टार्ट करबे गाड़ी के तब जेबे गोछ पाइ दै छी कनी दिनो कर है ई सब। चल लेलियै। हां अहाँ के हम जे कहै छलियै घर में से सामान बिलाइ तऽ विश्वास तऽ नहीं करै छलियै। हाँ हम विश्वास नहीं करै छी तऽ कोन बात में आइ हम पकड़ लेलियै अपना हाथ से। केकरा तू पकड़ लेलियै अपना हाथ से? केकरा माय चाउर फटकै छलै हम कहलियै माय केकरा लग चाउर फटकै छियै तऽ नहीं बजै छलै बाते बाते में बजते बजते बजा गेलियै अर्जुन माला। अर्जुन वाला चाउर फटकै छलै माय? तऽ हम अहाँके कहै छलियै से माय के सामान ओकरा सबके दै है तऽ विश्वास कैलियै हमरा बात पर आइ अपना आँखि से देखलियै आ नहि जे विश्वास होय नहि चलू अहाँके देखा दै छी जेहने फटकै छलै ने ओहने हम लऽ जाके घरमे धैलियै बुझलियै। ई तऽ बहुत गलत कर रहली माय। हम कहै छी गलत फलत छोड़ दियौ अहाँ जाबे माय के कुछो नहीं कहबै ताबे नहीं बाइन छोड़ऽ वाला है कथी करू धरू हम सब खाइत उ जनकपुर में बैठ के एस कथी खेतै सार के कथी पानि पटायल है सार के कमोट कयल है हैं? हम कहै छली घर में से सामान गायब होय है मोगी तू झूठ बाजै छै भूत प्रेत खा जाय है ई तू टेंशन तू बेसी टेंशन नहीं ले हम लै छी टेंशन। चलू माय के अहाँ पहिले कह दियौ आउ आउ। सर काम क के अबै छी आ हरान रहै छी घरे में हम। चल ना जे कोन गली में रूम लेने छह ओनी में मेन रोड में नहीं भेलौ तोरा लेबा। है मेन रोड में 5000 के भाड़ा कहिए। है त कथी भ गेलै आइ ओते रुपया के खाइ छै 5000 तिरिये पड़तै त कथी भेलै रे? रहबै काम मिल जैते त रहबै हो। हाँ फैसिलिटी में रह जब जनकपुरे में रहै छै त लेवल हाई लेवल में रह। हाँ नहीं मिली चल चल त केनो ए रूम में छी नहीं लागल है या दोसर गोरा लेना है या देखो त एहि में कते बड़का है। आवा ना आवा ना ठीक हो चल लेकिन जे कही बड़ लेकिन लेकिन रूम हो जे कही तो भैया ले हौ कथी छुआ जेबा त ए ना आइए बैठ जियो आई पर बैठा ना नीचा में ठाक लेबै बैठा। चाय पीबा? चाह नहीं पीबो रो चाह से हमरा एलर्जी हो गेल। Lemon tea? हाँ लेमन टी बोल के पी लेबो। जाऊ त दूगो लेमन टी लखाउ त। लेमन टी चीनी चाय पत्ती नहीं कथी लेबै चाय बनेबै? चीनी चाय पत्ती नहीं है। ए दही न 10-20 रुपया जतै लाब दोकान पर से। आ दे दै छी। दही न त हाय ढोआ की दही न दही दही नहीं रहते तो कहती नहीं। तोरे त लो एक पैकेट बिस्कुटो ल लेब आ बड़का वाला अथी ल लेब चाय पत्ती। होते जा जा कनिया जा। 1-2 किलो चीनी लाइए लेब, फेर खुच खुच का कने जाब कीने। पहिने सब बढ़िया हो कनिया हरियाल बुझले, ये जे रहै छलो दासा पा दासा करै छलो तोरा घरवाली के, माटी में मटियायल रहै छलो। आ ये देखै छी है चम चम करियो। हमर घरवाली चमचम करी है। हाँ आ हमर फेस पकड़ को चेंज अइले कि नहीं? ए हाँ चेंज तो पहिले सार करियायल छल, अखन गोरा गेल छै। गोरा गेल छै? हाँ फेर ला अथी के लिया कथी कथी छेर लवली सब लगबैत रहे से वाला किनका लगा लै छै। ठीक है वो लगेबा दी? नहीं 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 लगेबो करी पहिने ने बियाह बारी में त फेर लवली लगैये। हाँ उहे उहे लगबै छी। हाँ आ ठीके हो हे रे कथी कहियो बड़ बड़ हाल हो तोरा घर के। तोरा लागी तोहर माय चाउर 1 बोरा हाँ आ 10 किलो दालि छलो फटक कर रखने। हाँ से कानवा रूपचंद माय के घरवाली नहीं लेवा देलकै, छीन लेलकै। यार एगो बात कहत, ओहि के जमीन अखन जैसे कि उपजा जे होय है त आधा त तोरो होतो होतो कि नहीं होतो? आँय दिमाग लगबही कनी, जोर दही दिमाग पर। तो कथी भेलै? नहीं लिए देलकौ। तो नहीं लिए देलकी? नहीं रो रो दिया लागी करलक रे त हाथ सब छीन लेलकौ। उहे बात त कहै छी रे सार, दिमाग कत गेलौ उरा। छोड़ा भाई खाए दो ओकरे सबके, दोसर तेसर थोड़ी ने खाई है, अपने भैया खाई है ने। और वैसे भी हमरा नहीं हो लेना देना चावल दाल सबसे। ए ठीक है अब तोरा लेना देना नहीं हो तो दोसर के कथी के लेना देना? ठीक है खाए दही जकरा नहीं जुड़ित रही ओकरा रही लेना देना। हाँ जब तू छीते अच्छा दिया वाला तो हमरा कहियो नहीं जुड़ते। से तो है। आ कथी छी कौन चावल किन लेना था? हो कौन एक कौड़ी वाला नहीं हुई हो? ए हाँ हाँ से छी किन लेने, वो बिरयानी बनी हुई चावल। हाँ आइ रह पर तो अब बिरयानी अब सोचने छली आई साँझ में। अच्छा हो न खियो ना रहबो कि खियो दारू पियो गुटका टुटका खिया दिया तो हमरा पठा दिहे। गुटको खाए लगला? ए फ्री के भेट ही तल कतरो चबा लै छी, नहीं बुझलो तोरा? ए से तो बुझल है। आ कहलिए 4 गो बियर मंगा दियो। ए मंगो न अखन से कथी करब, हम रूमे में रहब खाइ पियब ऐश मौज करब दुनू भाई। ठंडा लेने यो बेसी ठंडा? हाँ ठंडो ल ले। पिया वाला ठंडा नहीं, बिया ठंडा। हाँ तो बियरे ठंडा लेने है जो होते। आ जूसो पीबो से? नहीं जूस छोड़ दे। तो 4 गो बियर हम ताले लखाबे। ओनो सर्दी लागला या जल्दी। हम तो अबै छली बाट में त मने मने सोचे चली जे छाड़ा नहीं खियाए, लेकिन अइलिए त बढ़िया एलै गेलै लाब खियोबही त हमरा कथी दवा के खैबे एना चलि जेबै कथी। 1000 में कते सामान कीन लेते, ओहिमे से चाउरो कीन लेते, दाइलो कीन लेते, आरो आरो तरकारी फरकारी कीने लेते। नहीं बैठो पूछियो। हाँ गेलो तोरा मन में की हो गए? आय क्यों मन में तोरा? ए कान फूक देलकौ ने? कान हमरा नहीं फूक देलक, मान के जल जे जे करते धरते नहीं से जगह सामान कैला पबतै? कैला पबतै दियो जवाब। रे भाई हो दुश्मन ना हो बुझली, कनको सबर कर से भाई हवा जब बहु कहिए छे हम कूदै चिल्ला का तो कूदू नहीं आय कूदी नहीं गाय कमाई जाए जनकपुर में तो वो हमरा 2 रुपया देखी नहीं दे है तो हम ओजे खेती करबे से धान चाउर हम कैला देखा देबे? रे परतर जे दै छै से हमरा बहुत दिया देलकौ, छीन लेलकौ, घर में धया लौआ देलियै हम नहीं देलकै। नहीं जे देखती तो सीधा सुटक दबाई पठा देती। देखी my चोरा छिपा के कोनो घर से सामान आउट नहीं कर, तोरा दी के मन हो तो हमरा से एक बार पूछ ले, हम रहे छी घर में तो हमरा बहुत से पूछ ले पूछ ले, लेकिन बिना पूछल कोनो काम नहीं कर। तू कह दै छी तू बड़ अगाड़ी अगाड़ी दौग छे। रे हम अगाड़ी अगाड़ी कोई दौड़ै छियौ रे, तोरो हम कहलिए भाई है एक रति माया धर एक रखतौ ने से उ भुखले है कि दुखले है कनको खबर करै छी? हमरा कोनो माया देख रे ना जैसा आर के हमरा ना चिंते न तो ओकरा ला हम कथी चिंता करब? जनकपुर गेला कते दिना भ गेलै, कते फोन क हाल समाचार पूछने है? आय चाहे ओकर बहु हमरा ला 4 दिन में ओकरा ला पूछियो त रे उ बेईमान भ जति त तोहू सब बेईमान भ जेबे। भ जाबे। हां हां भ जाब हमहू सब, भ जाब हम सब हित के ला मानू। आय दिया हित नहीं होई। दियाद हित भऽ गेलै जे हमर दियाद हित भऽ जायत? दुनिया में केकरो दियाद हित नहीं है, हमरा दोसर कोई हित है भरि ठेवना है, लेकिन हमर भाई हमर भाव कोई नहीं है। कोई नहीं सुनली कि ना? आज दिन से हमरा घर में से कोनो सामान पुगावे के कोशिश नहीं करब। बेटा हाँ। कह देलक आब कि नहीं, अपना जान से जे करे के से करूगा। मुंह हवा में मुंह लगा बेटा के आशीर्वाद दऽ दियो, ढौआ नहीं दियो। आ नहीं नहीं, अब बड़ है दिया के मन तो बुढ़ा पेंशन कब है हमरा नहीं दे दुनू प्राणी के, ओकरे दुनू प्राणी के दई जनकपुर में मौज कर। आ जाओ जनकपुर में बैठ रहो, इहो हम नहीं रखबे तब। कहला बुढ़ा पेंशन लगा दे तो हम क्या रखबे? कहला चुप, कहला चुप। कुछो करू, ओकर ओकर पैसा है नहीं, वो अपना पैसा कुछो करू, लेकिन हम गोर लाग के हमरा खेती के सामान कुछो नहीं करी। हाँ तो नहीं देबो, जो आवते हमरा कह नहीं कैला कहै छै रे माया प्रेम तोरो पावा ओकरो पर हवा ओकरो पर हवा। हमरा कहै छै। रहित माया प्रेम कनी अच्छा अच्छा के पठा दे अरे बता ते चार और जना के पास पूछती बुझलिए, ओरा चरा के घुस खाओ की वाला नहीं दीती आ भाषण छोड़ हवा ये चुप चुप आ टेंशन नहीं आ चुप ये बेटा हां नहीं बैठो कला। हम बुझी छु बेटा पर माया हो, हमरे पर जेना माया होती है ना अर्जुनबो पर माया होतो, लेकिन गे ये, ये, ये। हमरा घर में बहुत देखी ओकरा से देखा के दे ना कोनो चीज फुसला के दे ना आ चोरा के दे छी तो तो हमरो गाइड सुना देबे हैं, अपनो गाइड सुना आओ हाँ। नहीं आए दिन के बाद कह दे छियो हमरा घर से कुछो नहीं जाय चाही। नहीं देबो। हाँ। जो ना जो ना जब बहु करतो